Neeraj Nirpuriya official YouTube channel के माध्यम से शरद भेल जो जी सलखी एक बार हमरा बहन जेबै से मुलाकात कराए दी। ठीक छै गुरु बाबा, हमे जाइ छियै। जो कहिए कि तोहरे भाई आयल छ रानी माय, जा विलम्ब मत कर, सबे बहुत हो गेल। आ बारा बारा हे मारन ये बहिनिया के तारा बरगे मारन हे गे चुमा लई गे नवारिया। हे गे चुमलई रानी मैया के ना जाके ना जाए ए रानी माँ। हाँ गौरी, की बात छियै? यहाँ के भाई आयल ये बोलबै ये जइयो जल्दी भेंट। जेबो जखनी बाबा कैसन वचन बोल के गेले से नहीं तऽ जे उपाय बाबा बतेलकै वएह उपाय हम बतबै छियै तोरा। तो जो यहाँ से ओए दुर्बल भैया के तो फटल गुदरी चटाए बिछावन दी है और की करी है, खौआ खौआ खौखता में घोर सतवा दी हो और घोड़ा घोड़सार में बिछावन लगाए दी हो आ खाए ले दे दी हो, ओहो से नहीं हेता तऽ एक मुट्ठी। ठीक छै रानी माँ, हमे जाइ छियै। एक देखी छियै सलखी भी गेलै ये महल अभी तक लौट के नहीं एलै। आए झूमी यही गे हे नवरिया गे झूमी गई गे लई गे। हे गे झूमी गेलई नवारिया। हे गे झुमलैते गुरु बाबा के ना जाके ना जाके ए ये गुरु बाबा। सलखी। हाँ गुरु बाबा। बहुत देर लागला, पहिल नहीं आबै छै। नहीं आबै छै हमरा भेजलका खाना लए के। अच्छा, यही फूटल पुच्ची लोटा पानी। आ गुरु बाबा, और चलियो घोड़ा घोड़सार में बिछौन कल के दे देले, वहां बैठबे। दा। हाँ गुरु बाबा। तोरा स्वभाव दै छौ। आगे जे बहिन हमरा मित्र जब दरबार पर आवे रहिए सोना के लोटा में पानी दे रहे, आय हमर बहिन ये फूटल पुच्ची लोटा में पानी दे गया। कोइली तो सच कहली कोइली, दुख के बेर में ककरो कोई नहीं होइ छै सलखी। हे ये गुरु बाबा। और खाना घोर घट्टा तो खुद देखे छी, ना हाथ में चाव या ना तरहत में चाव। एक लाश चली छी ठुकराय के गिरे छी, लाओ पीछ के पमार शरीर से बहे छी, आनंद दंदन मक्खी शरीर पर लाग रहले के बोली घोर घट्टा कैसे हम भोजन करबै। हे ये गुरु बाबा, रानी माँ हमरा जना करते वो नहीं न करबै। अच्छा, ई सारा बहिन जहमत केलकै यार। हाँ। चल जाए, आखिर खाना भोजन भी देवे तो कहीं पवित्र से देवे ना। हाँ। चल बिछावल लगा। कोहली देख, व्यवहार देख खाली। आ गोली हे सखी हाँ गुरु बाबा ई कौन तोहर सेवा करना भेल हो गे एक दिन पकड़ के नीचा छोड़ देली नहीं गुरु बाबा पिछड़ गेले हाथे रहे एक ही घोड़ा घोड़सार में तो दिले चारों तरफ देख पूरे घोड़ा घोड़सार में खाली देखे छिए घोड़ा के लिए घाव के लिए लसे गई।